गुड मॉर्निंग, सब गोटाके प्रणाम करै छी। हमर नाम मनीष झा भऽ गेल, अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। आइ दिनांक जे छै से 21 जनवरी 2024, विक्रम संवत 2080। आइ दिनके रवि यऽ, तऽ अजुका जे मन की बात मिथिला समाचारके जेना हमसब पर डे दै छियै एगो एपिसोड, तऽ आइ अपन टीमके सङ्गे हमहूँ सब जे छै से आइ जे छै से मन की बात मनीष झाके साथ जे छै से एपिसोडके 181 नम्बर यऽ। तऽ आइ दिनके खबर प्लस आबैवला काल्हि जे बीतल ओहिपर हमर सबके चर्चा रहैए। तऽ अजुका जे खबर यऽ ओ अहाँके सबसँ बड़ा यऽ, ट्रक से तेल चुराने वालों को गार्ड ने मारी गोली, मौत। ई घटना छै अहाँके पंडौल एन 27 के ट्रक सुरक्षामे के गार्ड जे छै शनिवारके सुबह 4 बजे अपराधी द्वारा गोलीके शिकार भऽ गेलथि। तेल गिरोहके माफिया एगो अहाँके जे हाईवे पर जे गाड़ी लागल रहैए ट्रकसँ डीजलके चोरी करैए, ओ अहाँके लम्बा दिनसँ चलै छै। एहि रफ्तारमे जे छै से उत्तर प्रदेश निवासी जखन चालक रोहित कुमारके आसपासके लोक बजलखिन आओर हुनका जे छै डी एम सी एच के लेल भेजल गेलै, वहाँ हुनका जे छै से मृत्यु घोषित कऽ देलकै। थाना अध्यक्ष शंकर शरण दास के कहना अनुसार सुबह 4 बजे के घटना छै। ट्रक ड्राइवर को बदमाश के बना लेलक बंधक, बदमाशों के द्वारा जे छै से बना लेलकै बंधक। और ट्रक ड्राइवर से के हॉर्न बजाने के दर्म में भी हुआ था गार्ड से मुलाकात। दोसर खबर यह अहाँके संदेश विधायक के पति को सीबीआई ने थमाया समन। यहाँ घटना 5 पटना के यह सीबीआई की टीम पहुंचला हुनकर आवास पर। विधायक के पति को 23 जनवरी को दिल्ली बुलाया गया। ई अहाँके भोजपुर के राजद के सांसद छथि, भोजपुर के विधायक किरण देवी के पति अरुण यादव के समन बुझल गेलै हँ। दरभंगा के 6 उड़ान रद्द, अयोध्या के लिए बुकिंग शुरू। अयोध्या से हम अहाँके ब्रेकिंग न्यूज जेना काल्हि हमसब डालने रहौं अपन फेसबुक I D पर। 1 फरवरी से अहाँके दरभंगा से अयोध्या के फ्लाइट अहाँके चालू भऽ गेल यऽ, हैत ओकर बुकिंग चालू भऽ गेल यऽ। तऽ अहाँ सबके यदि काल्हि खना राम जन्मोत्सवके महोत्सव छै अयोध्यामे, हमहूँ सब कोशिश करै छी निकलैके लेल। यदि भऽ गेल प्रोग्राम सफल तऽ हमसब अयोध्यासँ अहाँके जे छै से काल्हि साँझो तक रातिओ तक हमसब लाइव आयब। आ महागठबंधन में कोई विवाद न तकरार मजबूती से चलि रही सरकारी। जदयू कार्यालय से खबर यऽ कि कोन जदयू के प्रवक्ता के कहनाइ छनि जे गठबंधन में कोनो तरहके लड़ाइ नहि छै, सब हमसब सकुशल छी और हमसब अगिला इलेक्शन के तैयारी करब। पश्चिम बंगाल तक तेल चोरों का आतंक। ई जे आतंक यऽ एन 27 का, ई पश्चिम बंगाल तक के चोर कारण 10 से 50 रुपया में मिलते थे सचिंदर को ट्रक वालों से, ई कहानी छै। नारा लगाने के विवाद में एक आरोपी गिरफ्तार। मधुबनी घटना छै, लहरियागंज गोली में नारा लगाने के विवाद में नगर पुलिस ने एक एफ I R दर्ज किया। पुलिस ने पप्पू मलिक को गिरफ्तार करके एसपी ने साहब ने कहा कि वायरल वीडियो के आधार पर पुष्टि की कोर्ट में पेशी किया जा रहा है। ये घटना यहाँ मधुबनी का और अहाँके मधुबनिए नहीं तमाम देश के जते अहाँके तीर्थ स्थल यऽ, पर्यटन स्थल यऽ और मंदिर यऽ, ओकरा जे छै से काल्हि खना जे छै से अहाँके राम जन्मोत्सव छै अहाँके जन्मोत्सव, तऽ अहाँके हर मंदिर अहाँके मधुबनियोके लगभग जे छै से 1.25 लाख लगभग मंदिरोमे अहाँके सैकड़ों मंदिरों के अष्टयामके प्रोग्राम चालू भऽ गेल यऽ। वाले गंडेश्वर नाथ होइ, कपिलेश्वर स्थान होइ, या अहाँके बाबा बिदेश्वर होइ, बाबा बरियोके मंदिर होइ, या फिर अहाँके तऽ समारोह लए कऽ हर जगह अष्टयामके प्रोग्राम कए रहल यऽ। पूर्व प्रमुख की कार्यशैली में किया गया याद। राजनगर घटना है, कोरोनिया में ट्रेन से कट जाने से अधेड़ की मौत। जयनगर घटना है, घोंघराटिया में भक्तों को देखा गया उत्साह। बिस्फी में 21 को पंचायती चुनाव की बैठक। पूर्व एमएलसी के एमएलसी की पत्नी की हत्या। और एगो अहाँके कहानी आबि रहल यऽ मधेपुर प्रखंड से प्रमुख के लेल, जे छै से हुनका वीडियो वायरल भऽ रहल छै। नेपाल के किछु लड़की संगे जे छै से फोटो वायरल भऽ रहल छै, ओहिमे जे छै से अल्पमत के आरोप लागल छै। ऑलरेडी काल्हि खना बैठक छै मधेपुर प्रखंड के कार्यालय में, तऽ लेकिन किछु वीडियो हुनकर वायरल भऽ रहल यऽ से काफ़ी फेसबुक और व्हाट्सएप वगैरह पर वायरल भऽ रहल यऽ। अयोध्या के बारे में ऊर्जा से विकास की बढ़ाएंगे धीमी तीर्थ सब पर्यटन साथी संवारने का संकल्प जे छै से मोदी जी के कहने छै। और सीमावर्ती 21 गाँव में लौटेगी रौनक, यहाँ के उत्तराखंड के कहानी यऽ। तऽ कहैके मतलब अयोध्या में जे छै से 8,700 करोड़ के जे छै से प्रोजेक्ट के शिलान्यास दिनों दिन से अहाँके शिलान्यास भए रहल छै। अहाँके भले ओ एयरपोर्ट होइ, वाल्मीकि एयरपोर्ट होइ, या अहाँके अयोध्या धाम यात्रा के जे छै से स्टेशन होइ, तऽ बहुत सारा कायाकल्प के जे छै अयोध्या एगो छै से अहाँके भए रहल यऽ। संगे संगे छै बॉर्डर इलाकामे 500 गाँवमे अखन रामधुन हुआ शुरू। बॉर्डर जते मिथिलामे 1 महीने बाद फिर से शुरू हुआ मांगलिक कार्यक्रम। आइ से जे छै से 18 तारीख से छै शादी के दिन 18 21 22 31 यऽ। फरवरी में 1 4 5 8 15 18 19 26 यऽ। मार्च में 3 4 5 6 7 और 8 10 11 और अप्रैल में 18 19 21 25 26 27 28 यऽ। और अहाँके मई में एगो दिन यऽ और जुलाई में 10 11 12 यऽ। ई अहाँके माहौल अहाँके यऽ मार्केटिंग के हिसाब से अहाँके दोकानदार के लेल खुशखबरी यऽ कि अहाँके स्टार्ट। इएह सब ताजा खबर यऽ। 1857 परीक्षार्थी हुए शामिल। अहाँके जिले में 3 केंद्रों पर जवाहर नवोदय विद्यालय का एग्जाम रहे, हमहूँ सब किछु फोटो वगैरह केने रहौं कवर। आओर काल्हिखिना जे अहाँके नवोदय विद्यालयमे जे अभ्यर्थी शामिल हेतै हुनका 1857 परीक्षार्थी जे छै से काल्हिखिना एग्जाम देलथि। आओर आइ जे छै CET के परीक्षा जे छै से भऽ रहल यऽ बहुत सारा मधुबनीके सेंटर पर, अहाँके शिवगंगा होइ या वाटसन के संगे संगे पोलस्टार रीजनल जे भी केंद्र यऽ ओहिठाम CTET के द्वारा परीक्षा कदाचार मुक्त होइके लेल जे छै काल्हिखिना से सम्मेलनो भेलै। आओर अहाँके काल्हिखिना DM साहबके ओहिठमा काफिला रहै, अहाँके रहै ऊपर सूचना आयुक्तके अपर सचिव काल्हिखिना आयल रहथि, ओ अहाँके समारोहमे मीटिंग केलखिन। आओर DM साहब द्वारा काल्हिखिना जे छै से अहाँके परिवहन विभाग द्वारा जे छै से हेलमेट केना लगेबाक चाही ओहिके लेल विशेष रथके यात्रा हरा जकर हमसभ समारोहमे कार्यक्रम भेलै। आ भूकम्प अवरोधीके लेल SDRF के द्वारा जे छै से भूकम्पके केना रोकबाक चाही, भूकम्पके लेल की परेशानी छै, केना बच्चाके CDP करबाक चाही, केना अहाँके CRDP अहाँके बुजुर्ग करबाक चाही, ई सब वीडियो हमसभ काल्हि डालने रहौं, पूरा कवर केने रहौं हमसभ। समारोह घटना छै। इएह छलै देश दुनियाके ताजा खबर। आ सबसँ बड़ा उत्सव छै काल्हिखिना जे छै से जे भारतके एगो सपना रहै 22 जनवरी 2024 सोमवार 11 बजे जे कार्यक्रम यऽ पौष शुक्ल पक्ष द्वादशी विक्रम संवत 2080 काल्हिखिना राम मंदिरके उद्घाटन छै। गर्भगृहके हमसभ फोटो डालने रहौं। तऽ सरकार जे छै अपन गर्भगृहमे छथि आओर काल्हिखिना हुनकर से 12:20 हुनकर जे छै से हेतै। मोदीजीके प्रोग्राम छनि आइ साँझ तक जे छै से अयोध्या पहुँचै, कियाकि मौसम की स्वस्थ छै, भए सकै फ्लाइट लेट हेतै, ताहि दुआरे आइ साँझ तक ओ अयोध्या पहुँचता। आओर योगी जी संगे जे छै से ओ कार्यकारी छै। आओर अहाँके जदयू राष्ट्रीय कार्यकारी घोषित कार्य समिति घोषित कऽ गेलै हँ। वरिष्ठ नारायण सिंह राष्ट्रीय उपाध्यक्ष, केसी त्यागी राजनीतिक सलाहकार ओ प्रवक्ता बनलथि। ई JDU से खबर छलै। नव दिव्य मंदिर के 81 कलशों को पवित्र से जल से किया गया शुद्धिकरण। ई घटना यऽ अहाँके प्राण प्रतिष्ठा के संग अयोध्या के यऽ जे काल्हिखिना कहबे केलहुँ हमसभ गर्भगृहके संगे जे छै से 81 गो कलशके पवित्र जल से किया हुनकर स्नान करल गेलै। ठीक छै, अहूँसभ जुड़ल रहू। आओर भी कोनो अयोध्याके रिलेटेड देश दुनिया कोनो अपडेट हुए तऽ हमसभ फेर भेटब। आ जे भी घटना छै अहाँके NH के घटना होइ, तेल चोरीके घटना होइ, तऽ ओहोसँ हमसभ जे छै से लागल छी, देखै छी चेहरा आओर प्रकाशित करब। आ मधेपुर प्रखंड ओ प्रमुख पर जे आरोप लागि रहल छनि किछु नेपाल वगैरहके जे छै से वीडियो वगैरह आबि रहल छै, ओ बहुत नीक घटना छै प्रशासनके दृष्टिकोणसँ। दारू बंद छै तऽ यदि नेपालेके घटना छै तऽ बहुत ही नीक छै। अहाँसभ एगो अपर अधिकारी छी, अहाँसँ राजनीतिक जे जुड़ल छी, अहाँसभके छवि एहन मार्केटमे नहि नीक लगै छै। धन्यवाद, सब गोटाके प्रणाम करै छी। आइ दिन छी रविवार, मिथिला समाचारके जे जेना सुबहके हमसभ दै छी ओहिके लेल अहाँके सब गोटाके प्रणाम करै छी। धन्यवाद। अहाँके जे नीक लागल हुए वीडियो तऽ हमरा से शेयर करब, लाइक करब, कमेंट करब। आओर कोनो भी तरहके अहाँके घटना दुर्घटना शासन प्रशासन प्लस कोनो भी शिकायत यऽ तऽ यदि याद करब, हमरा जरूरत हैत तऽ हमर टीमके मन की बात मनीष झाके पूरा टीमके संगे अहाँके याद करब। 76 31 53 73 66 7 6 3 1 5 3 7 3 6 6। सब गोटाके प्रणाम करै छी। धन्यवाद। अहूँके दिन शुभ हुए। एहिके बाद भवानीके विराम। धन्यवाद।